ल हम देह में कोराटी छूले हो सरदुआ मौगी के नौकरी लगा देने छै लगवा देने छै आ मौगी के कमाई खाइ छै अहाँ के ओहिना मौगी जते के चिड़ैत कमाई यऽ खाइ ने छै, मुँह, ककरो तते तब ने चिड़ैत खाइ रहू, छियै। है हाँ ना? तऽ हमहूँ घर अब चलू घर में ना। मनसा बात नहीं करऽ वाला छियै। बाप रे बाप, कहै छै जे मनसा बैसल रहतै या मौगी के नौकरी धरा देने रहतै, मंगचुतिया बनल रहतै मर्दाबा सब। देह में अपना घुनाठी लागल है। जहिया से मौगी के नौकरी भेलैया तहिया से की जाने गेलियै की कऽ देने है छौड़ा के, नहीं कऽ देने है, आ, आ। पाछा पाछा घूमैत रहै छै। तेते हमरा नीक से सुनऽ जाय पड़ै जाइ छै, छै। बुझलियै? ये की भेल? कम से कम अहूँ समझैयौ ने, अहाँ पढ़ल लिखल छी। आँय कथी समझाइए से कहू। या की अरे समझेतै दुनिया ने में मरद आँय? मौगी सब कमाइ छै आँय, और पहिला औरत हम नहीं छी कि जे नौकरी में जा तऽ रहल। मर्दो कमाइ छै, यदि मौगी कमाइ छै तऽ मर्दो के कमाइ के चाही रे। तोरा लाज नहीं होइ छौ? आँय? केना मौगी के समझबियौ कमाइ तोरा? खाइ छै, मौगी के कमाइ खाइ छै बजर खसुआ। दुइयो रुपैआ अपने कमैती ही तऽ एकरा कमाइ पर पर्दा लागल रहिती। पैसा पर लेकिन तो लिखल रहै तो है। केहन मौगियाहा हो आँय? गेलै जब मौगी के नौकरी लगा देली, मौगी के कमाइ बैसल हाँ खाइ तब छै। जब हमरा काम नहीं मिले, हमरा कनिया के काम मिलल है तो किया नहीं अच्छा बात है। सुनू माय, देखियौ गे, हम मानै कते छियै हम तोरा हमर घरवाला समझेबै? नहि बेग दही कमाइ छै। बेग दही ने बजर खसुआ दही ने बेग जब पहुंचा आबै छियै हम, बाप रे बुझलही? बाप रे दाई, देखैत होतै गाँव कथी लए घर में तऽ की टेंशन कहैत लै होतै रे छी? दाई। बैठल अहाँ की कला करबै तू टेंशन बता। लै छियै, आँय? बैठल छै साथ जाइ छियै दऽ आबै छियै फेर लऽ अयबै। रे कम से कम न होइ छौ ने तऽ बीड़ियो सलाई के दोकान कऽ ले, दूरा पर बैसल रहिए। देखू लोक माय, कहतौ ओते जे टेंशन कमाइ अहाँ छै। नहि लिअ, है ना? सुनू हम ना, कमाइ छियै, ये हमर घरवाला हमरा साथ अहाँ रहतै, ज्यादा बाद नहि बाजू, बाकी तबियत नहि। खराब भऽ जायत। लोग नहि बुझै छै, लोग थू थू केने छी। पहिने तऽ कहै छी जे मौगी के कमाई के नहि चाही, जौ मर्दबा रहतै तऽ मौगी किया हम कमतै? कहियो लोक नहीं कहे, तोहर मन हो कि मौगी नहीं कमाए के चाहे तू कमोगा, ये कमेबे हम, लेकिन ई कमाए तो कोई दिक्कत, कोई कमा के लेकिन पैसा तो नहीं दो ना। कमेबही, तो नहीं कमेबे। कमेबे टाइम से कमेबे, नहीं कमेबे। बुझलियै? चलू, छोड़ू, आ अभी जब हिनकर कमाइए बात रहल हमर नहीं घर वाली तो हम किया कमाओगे? आँय? शान से चले छै, लोको कहे तऽ अहाँ कहै छै हमर घर वाली सुनू कमाए, ना, बुझलियै? देखियौ, घर वाली कमाइ छै तऽ तोहो जे कमेबही ना, आ ऊ पाई से जे घर वाली के रानी बना के रखबही तब शाम से चलियही। ओ, तऽ ऊ घर वाली के नहीं, नहीं, कमाई नहीं, खा के नहीं होता हमरा कुछो। माय के कहना कि हम कमैया तू घर में हाँ, बैठल रह, सैह ना? हाँ। सुन माय, पहिले वाला कोढ़ी जमाना फूट नहीं गेल छौ रहि तोरा गेलै। जे घर में नहीं बस फेर अथी, गारि जे नहि बहरा दियौ, कमाए। गारि नहि दियौ, कहि देलियै। हाँ? कोढ़ी नहीं चल फुटले। चल, हमरा लेट होइए, चल यो नंबर बढ़ाइत रह। चल, एकरा कनी नीक से समझा दे। ए बुड़बक छियै हम, तोरा जन्मेली तऽ हम बुड़बक भऽ गेली, तो हमरा समझेबही ने रे बौआ, समझा दे हमरा नीक जा। अरे पढ़ल लिखल रहते त ना पढ़ल लिखल के बात ना बुझतै। मूर्ख बाते वएह है। छियै, मूर्ख छियै। पिलसिन तऽ तोरी माय धरा देलकौ, इहे माय तोरा पिलसिन तमीज से धरा बोलही रे, देलकौ। तमीज से झगड़ा बोल। नहीं ई माय करू के हमरा पिलसिन से। धराबै छै, इहे माय तोरा पिलसिन धरा देलकौ तऽ एकर गोस्तर करै छै, जो ना। केना सब जब मैं हो के तू एना ताना बना मार छी तऽ लोक किया नहीं मारते? चलू ल ल हम देह में कोराटी छूले हो सरदुआ मौगी के नौकरी लगा देने छै, लगवा देने छै, आ मौगी के कमाई खाइ छै। अहाँ के ओहिना मौगी जते के चिड़ैत कमाई यऽ खाइ ने छै, मुँह, ककरो तते तब ने चिड़ैत खाइ रहू, छियै। है हाँ ना? तऽ हमहूँ घर अब चलू घर में ना। मनसा बात नहीं करऽ वाला छियौ, आ चलि जाब नहिरा हम छै। हमरा तऽ बस- चार गो भाई है रे, 3-3 महीना रहबै यही नहीं हमर दिन कट जात। भाइये पर गुमान करे बुझले? भाई पर। अच्छा, तोरा जकाँ, तोरा जकाँ निकम्मा बेटा पर रहब हम। गई चल बहुत से निकल। आँ? जतऽ एकरा जाय के छै जाय दी। हाँ, जो। भाई लंग जता जो भौजाई दुनू लंग। नाक दुइये कटबैत दिन फिर भऽ सरद हुए। बाप रे, बड़की चाची कहने छलखिन आबै लए, भोरे भोरे हुनका कोन बेगरता लागि गेलै, हमरा तऽ किछु नहि फुराइए। चल। अखन खाना बनायब भैया। भऽ रहल है। ई कतऽ दुनू लले हाँ, बबू भाजी। जा रहल छियै? अरे मालूम नहीं हमर कनिया के नौकरी लग गेलै ना, तऽ ओकरा कनी पहुंचाबे जाइ छियै। कनिया के नौकरी लागि गेलै हन? अब तऽ ककरा आइ पता चले है। आइयो 4 महीना से। 4 महीना से? हाँ। ना की हमरा लेट सुनू ना, अच्छा किया ने कहबै जे छोड़ू ना, से पहिले कहू ई अहाँके नीक लगैया अपना जा। आँय? जे नीक लोक लगैया के यौ, नीक लगे से हमरा साड़ी कोन पहिन मतलब? लिअ, चूड़ी पहिन लिअ, हे, बुझलियै? पागल भऽ गेलै हाँ। जा। साड़ी पहिन लिअ, चूड़ी पहिन लिअ, बुझलियै? ये, अहाँ घर शांत में रहू। बैसू, मौगी अच्छा, वाला एक बात काम बता करू, भौजी। चुतरा कहाँ के रे? एहिमे मौगी मकचुतरा वाला कोन बात है? चुतरा अच्छा, जे तोरा हमर से से के कमाइ नहि मोछ छै गे। हाँ, नहीं, आ अपना से के मोछ नहीं है। देख छी घन घन मोछ है, दाढ़ी घन घन ताहि दुआरे मोछ दाढ़ी हैं? भऽ कऽ मकचुतरा बनल है, ए, मकचुतरा वाला कोन बात? मकचुतरा वाला कोन मौगी के बात? गुलाम बनल छै। तोरे बाज से नहि गुलाम होइया, छै। यार। तोरे से जे बाहर में कमाइ छै। झगड़ा करे से रहै छै, समझाबऽ दे ने, कमाइ समझा। छै, मर्दावा कमाइ छै, आ ये मौगी भौजी, बैस कऽ खाइ छियै। अगर कनिया कमाए है या घर वाला साथे ल जाए त में अच्छा बात ना, हम तो अकेले नहीं तऽ जाए। अहाँके अपना कमाइत की होइया से पहिले कहू तऽ। अहाँ जे कमेबै आ बैग लऽ कऽ अपने जेबै, ओ घरमे जे रहतै तऽ कतेटा के अथी हेतै? हाँ, तो हमरा बहू के नौकरी भऽ जात कि नहीं नौकरी करबाओ? जा ये, बहू के नौकरी सुनू भऽ गेलै, कोन अहाँके ये, बहू के आइ ओ नौकरी बात करैया? नहि छै, ई सब मूर्ख गवार छै। अच्छा, बाते अहाँ वएह है, तो पढ़ल बहस के लिखल नहीं। छियै। ओनाहि तो हमर फंडा है कि कीचड़ में हम पैर नहीं दै छी, कॉलेज बुझलियै ना? गेलखिन हँ, हाँ। कऽ कऽ। हमरा जे नौकरी भऽ गेलै कम पढ़ल लिखल पर, से सबके देह जरै छै। हम अच्छा। बुझै छी। की बुझलियै? अहुरी ले भौजी सुनू। के जरैया दोसर के क्या गांव घर के संस्कारहीन करै छै। ए, बुझलियै ना? संस्कारहीन करै छै। संस्कारहीन नहि तऽ की? सीख लियौ कि हँ जब कलुआ के बहु कमा सके है तऽ सबके कमा अच्छा, सके। एहन बुझलियै? सात घर के दुश्मन नहि सीखे अहीं जा, सीख केहन लिअ। सोच रखने है ये? सात घर के जाउ, दुश्मन अहाँके रहियौ, से- कालू बाबा पढ़ लिख अहाँके कहिया से से नहि बहू के कमाइ। गुलाम बनि गेलियै यौ। गुलाम के कोन बात है? एहिमे गुलाम के कोन बात है? गुलाम नहि छै, मौगी वाला बैग ढोइ छियै, लाज नहि मौगी होइया। वाला। लाज नहि बैग नहि होइया, ढोइ छियै, पहुँचाबै छियै, पहुँचा के लऽ आबै छियै जब तक छियै। एकर घर में बैस के पैर जातियो ना, ए, पैर जातियो। पैरो जाते, पैरो जाते छियै, पैरो। ए, जाओ, जाओ, जाओ। मूड खराब हो जाए। जब नहीं, नहीं, नहीं। ए भौजी, ए, जाओ, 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 जाओ। ए, कमेना औरत कमाए तो कोई दिक्कत वाला बात आय? ए, मर्दो कमाए के चाही, औरतो कमाए के चाही। दुनिया कहाँ चल गेलै, अहाँ कहाँ छी? आदमी कह रहल छै जे हमहूँ की कहै छै कमायब। हाँ तऽ की भऽ गेलै? तऽ कहियो कमाए ले, कहियो कमाए ले। बस, चल चल। ए, जाओ जाओ जाओ, चलू ना। हमर नहीं हिन छै। जाइ छै फुचका के जाइ घरे छी, पर बाप रे, पैसा लेट लेला। होल जाइ है। ए फुचका रे, रे तोरे घर पे जाइ छलियै। हाँ काका। बाप बड़ा धरफल जाइ छै, हम तोरा घर पे जाइ छलियै। अरे लेट हो गेलै, काम में पड़ जाइ छलियै। काम में जाइ छलियै। तोरा मालूम और ना कुछ कि याद हो तोरा? अरे, हैं? कथी काका? कथी बहिन के शादी के भऽ गेलो 5 साल, ताबे बहिन के बालो बच्चा भेलो आ पैसा दे लेलही 20,000 रुपैआ बहिन के शादी में, से भूलि गेलही? ओ काका याद है हमरा, पैसा लेने छियो से कोनो भूल नहीं गेलियै। तऽ भूलि नहि गेलही तब ने हम याद दिबै लए छलियै, अखन भूलल छलही तब ने। तोरा कथी लगे कि हम पचा लेलियै? हो पैसा नहीं जोगाड़ हो पाबे तऽ नहीं दे पाँच पाबै साल छियै। 5 साल टाइम होइ है रे, 5 साल बहुत भऽ गेलै। हो तऽ 5 साल भेलो, कोनो 10 साल नहीं हो गेलो, सूद चलि रहल है ना। तोरा शरम उरम नहि हो कोनो कतर में? 5 साल होलो कुछो नहि भेलै। हो तऽ सूद चलि रहल है, हमरे ना सूद ज्यादा चलै तऽ होए। 5 साल के जोड़ै छी कते भऽ गेलै 20,000 के सूद? हाँ तऽ दे देबै, दे देबै। कहाँ से देबही? कहाँ से देब? कमाए कमाए छी कमाइ छी देबै। रे कोढ़िया कहीं के, 5 साल में देबही। फेर 5 लाख काका देखा, रुपया उल्टा देने पुल्टा छै। मत बोला। बुढ़बा कहीं हो के कमाए नहीं छी तऽ कथी करी? बेवकूफ पैसा गधा नहीं कहीं के। दे। 5 साल भऽ गेलै सूद देनाइ पारे नहि लगै, मुड़ दे मुड़ देनाइ पारे नहि लगतौ। 6 महीना पहिले देन छलै ना 10,000। कहीं के झूठ बजला तखन देब। कथी? अखन तू बेईमान भऽ गेलै। झूठ बोले, 6 महीना पहिले 10,000 नहीं देलियो। कह देली पहिले 10,000 देलियो ना। झूठ बजै छै तू। फेर कह दे बेईमान नहीं करा। कहीं हम बेईमान करै छी रे? तू झूठ बजै छी, हम हम बेईमान लिखने करै? छियै, 10,000 रुपया देलियो 6 महीना पहिले। हमरा जे कोई पाइ दे सबके लिख लै छै कोन डेट में के दे से। हाँ तऽ हम तऽ कहै छियौ कि 6 महीना पहिले देलियो ना। यो जामा कहै छै 6 महीना। जामा का देख ले, झूठ वाला बेईमानी खराब नहीं कर करा। होतो, बेईमानी वाला बात नहीं कर। कथी हम बेईमानी करै हैं? छियै? तऽ तू झूठ बजै छै। हम लिखै छियै डायरी पर सब है जे पाइ तऽ देलकै। सूद में हम जमा केने छलियै, माथा नहि खराब करा, एहि लेल हम निचैन छलियै। अरे आप बहुत भऽ गेलो, तू हमरा पैसा दे। जब तू हमरा बेईमान हो, हमरा पैसा दऽ दे जो। कथी? तोर पैसा हम नहि दै छियौ। उ जे रोड कात में जो 2 कट्ठा जमीन बेच के ए, बेच के हमर पैसा दे। दिमाग खराब हो गेलो। बेच के दिमाग पैसा ला खराब। आ नहि तऽ जमीन हमरा लिख। नहीं तोरा कार्य आ नहि तऽ घर में कम छाय लगेबो आ फेर ठीक कार्य नहि खराब। लगबो सीधे। हमरो थाना लगा पर हमरो थाना पर लगाबे लगा आबे देबो। ई मत सोचिया। अरे हमरा रे मार तऽ मार कनपट्टा के फुला देबो। कथी कऽ लेबो? तो हमरा लगे माने तोरा खातिर हम खेत बेच दिए हो? हैं? तऽ पैसा ला ना तऽ। पैसा लेन छै तऽ कोनो फ्री अरे में नहीं शर्म देन होय तऽ पैसा ला। हाँ तऽ दे देबो। बुझि गेलही? 6 महीना में दे देबो पैसा। फेर 6 महीना में उ कुछ नहीं हम जानै छियौ, जो जमीन बेच कथी? 10 धूर बेच ले हमर पैसा ला हमरा। ए सनै चल। गेला जमीन बेच के हम तोरा देबो। आ नहीं कमा के देबा ए, पैसा हम। चल ओहिमे से 1 कट्ठा लिख हमरा। हाँ। 1 कट्ठा लिख जमीन, 5 साल भऽ गेल नेंगरा पैसा के। काका के बेटा से लिखवा लेलू तऽ ई हम। हाँ रे, जे नहि दे पाइ तऽ लिखेबे करबो, तऽ की बुझा पड़ौ? बेईमानमा नहि तऽ कहि के कान में एना के लगेबो आ सीधे जे केहन लिख केहन लेलबो गेलैया, अखन डंटा अखन लगाबे वाला। दऽ देबो 2 डंटा, चुपचाप जे ओकरे वाला दिमाग हाल में समझ लेलो। पैसा दऽ देबो अखन। लिखवा देबो। लिखबै नहि तऽ की? लिख लिख फुटानी देबो, अखन आ करा जइयो। देबो। चल जइया। माथा खराब। तोरा सुदमा लिखे पड़तौ जमीन, नहि तऽ आबि रहल छौ हम घर पर दुगरा के लऽ के, हाँ, बुझि गेलही? जेकरा लेके तऽ सब आबे हम कर्जा छोड़ा देबो। पैसा नहीं देबो तब ना हो, पैसा जब दे देबे करबो तऽ कला तू पंचायत बैठे। अरे दीदी हम तो तंग करले। ओ तऽ 5 ज्ञान साल नहि ना- देलियै छोड़ा तऽ हमरा। 5 साल ना भेलो। अरे 5 साल कम भेलै। हाँ, जे जो करे के कर। जो आबै छौ तऽ घरे पर। एहन नहि देखलहुँ लीला सब गाम में, औरत नौकरी करतै, मौगी जेतै कमाइ लए। अंगनो में नहि छथिन, कतऽ गेलखिन? बैसू ने। नहि चिन्है छथिन। एगो चीज कहत तऽ ई कोन रास लीला एम्हर आबत, ई कोन रास लीला कऽ देने छनि हिनकर बेटा पुतोहु से कहत की पहिले। भेलै? झगड़ा की करो की ककरो से? हमरे से लड़लनि बुझलखिन, बैग टाँगि कऽ। कालू बौआ पढ़ि लिख कऽ ओ की केलखिन? कोनो मौगीके गुलाम बनि गेलखिन मौग चुतरा, से पहिले कहत तऽ। देखू नहि? अहाँ हमरा जरल पर जे कहै छै नून रगड़ से अयलियै बुझली। हमरा घरमे हुना कहै छै टेना मेनी चलै छै, हमरा ओकरासँ मुँहा फुली चलैए बुझली। ई नौकरी चाकरी के चक्कर में तऽ हम अपने विरोध कऽ रहल छी। छौड़ा अपने कमैतियै तऽ वएह ने कहलियै ने, मौगी के नून कमाए की छिटबै से। पड़तियै। हिनका एहि दुआरे कहै लए एलियै ने जे सास छथिन, कहथिन तऽ मना करथिन तऽ ओ चीज मानतै, आ हिनको तऽ सास विरोध नहि केने छियै, उ छै। हमर साउस छी। देखियौ, आ हम ओकर पुतोहु छी। तहन तऽ ओ बेकहल जँ हम सास रहिती तऽ हमर गप नहि बुझतियै उ। बुझतै नहि। माय पितियान के सास के लोक बात नहि मानै छै तऽ ककर बात लोक मानै छै? मौगी के बैसा के बुझबै तऽ मौगी बुझि जेतै, हँ, नौकरी छोड़ देतै। लेकिन ई छौड़ा जे छी कमचोरबा, हमर हँ। बेटे छी तऽ की भेलै जे देखियौ। चोरबा, उ नहि बुझऽ वाला छै। देखियौ तऽ ई ने हुनका हेतै जे अपना कमाए पड़तै ने, से ने बात छै। ए तऽ कोन मर्दबा कहै छै? आँय? मर्दे की बर्दे दुइये टा तऽ वएह कमाइ ने छै। नहि आँय? आइ देखथुन गाममे सब मर्द कमाइ छै आ औरत अपन घरके काम जे होइ छै से अपन करै छै, से पहिले कहत। आ ओ जे करै छथिन, हिनकर कनिया जे जाइ छनि, हमर दियादनी जे छै से ओ छोटकी जे बियाह जे भेल ने, उ आब मारि केने छै। हँ तऽ देखा की देखी कहै सब छै, होइते होतै कि हमहूँ सब कमाइ जायब। छी तऽ हमहूँ कमायब। की कहू, आँय? घर आ ओहिना अहाँके देवर जे हइ से घरमे धरनिया धरत, धरनिया धरत, अठमज्जर गिरेने छै जे उ शनिचरी जाइ है नौकरी नहि करै लए, ओ नहि मनुख छै, हमहूँ जायब नौकरी करै की लए। कहै छै, हमरा आँय? नैहरो से सब फोन करै छै, बहिन हमर फोन करै छै, भाय हमर छोटका फोन करै छै, तऽ कहै छै की दीदी ई सब की करबबै छै, बेटा जब नीक नाक छौ तऽ जैतियौ बाहर भीतर कमा खोटा के लैतियौ, कते वएह बड़का ने। आश्रमे छौ तोहर। तीन आदमी के आ की आश्रम कहै छै छै। बेसी कमा के कोनो ढो के ऊपर लऽ जाइ छी कोनो? कोइ जे नहि लऽ मौगी के जाइ कहै छै छै तऽ। कमाय लए। हम की करू, छौड़ा केना केना कऽ के घूस तूस दऽ के ओकरा नौकरी लगवा देलकै, आ बैग टांग के जाइ छी अबै छी, हमरा तऽ अपने पर मार झरैत रहैया की। आगू मे केना के बैग टांग कऽ, भौजी हम जाइ छियै नौकरी, हमर कनिया करै छै, बड़ नीक छै। गै माय, ई कोन भेलै? आ तब जे ओकरा रास्ता मे चानी में कहलियै घुन हन तऽ- लागल छी, हमर बेटा छी तैसे की ओकरा चानी में घुन लागल छै, कोढ़ी फूट गेल छै, उ नहि कमतै, मौगिए के कमाई खतै जिंदगी भर। बुझली? की करथिन? हमरा तऽ जे मोन सुनऽ के जरै छै। भेटै छै ने गाँव में, जे हमरा लोक कहै छै, अहूँ तऽ हमरा एक तरह से उल्हने दिया अयलियै ने। उल्हन दै लए नहि एलियै ने, ई कहै छियनि जे हम तऽ ई बुझलियै जे सास छथिन, समझेथिन बुझेथिन तऽ कनिया बात मानतै, आ कालू बौआ जेतै कमाइ लए, हम ओहि लए उ तऽ कहै अहाँके लए की एलियै भेल जे ने। सास छियै तऽ हम नहि बुझलखिन? समझबै बुझबै छी। हैं? सब दिन एक फेरा के झगड़ा होइ छै, सब दिन एक फेरा के आब झगड़ा होइ छै। बुझथुन, उ गेलै नौकरी करै लए, ऑफिस में काम करै लए, आ ई की कहै छै, घर में खाना बनबथुन, बर्तन बासन धोथुन, ओकरा तऽ सब चीज घर में कऽ कऽ ठीक छै, हम देथुन। मौगी छियै तऽ करै छियै अपने। आँय? हमरा आठ ठेहुन में दम छी तऽ हम करै छियै, वएह लेकिन ने। सब दिन तऽ हम नहि करबौ। केना ओ हेतै? मर्दबा करतौ ने? आँय? घरे वाला ने मर्दबे करतौ। के करतै? एतऽ से ले जाइ छै, छोड़ दै छै ओकरा ऑफिस में, हाँ। आ उम्हर से केम्हरो ताश खेललक, केम्हरो बौआ आयल ढाल आयल, पाइ कौड़ी दै छी, मौगी अपन खाइयो पियो लै छै, आ तकियो। फेर उम्हर से ओकरा नेने छै। फेर अपन टाइम से गेलहुँ जे निकलल ओहो ओकरा चलि ड्यूटिए गेलहुँ। लागल छै। बुझियौ। ओहो ओकरा ड्यूटिए छै। आँय? मौगी जाइ छै पेन चलाबऽ आ ई जाइ छै मौगी के टहलाबऽ। मौगी के टहबला कि मौगी के गुलाम बनल छथिन। मौगी चुतरा कहलियै यौ साड़ी पहिन लिअ तऽ हिनकर कनिया की कहैया, अपना सै के पहिना दियौ ने, अपन सै पहिन लेत। आब तऽ मर्दाबा ओकरा बस में छै तऽ आँय? मौगी के केना नहि गाल फुटतै? से पहिले कहू, केना नहि गाल फुटतै? आ जे कहियो आवाज नहि निकलल छलै से आइ लड़लै हन। हमरा तऽ किछु नहि फुराइया, गाम घर में ई सब की जा करै दियौ जाइ छै? अपना आँय? अपना दियादिन के नीक जगह बैसा के समझा देब। दू पागल ओ बुझली? कथी कहै छी? बुझली? आँय? एते दोसर के देखा देखी नीक करे के वएह चाही, ने बेजाय नहि तऽ करे के नीक चाही। कोइ चाहै छै खराब चीज? आइ हम ई नीक रहलै तऽ ककरो देखाउस नहि लगलै, आ खराब के देखाउस सबके लागै छै, से बुझै छथिन कि भेटत नहि? तहिना थूक से धरबै पहिले ने तऽ कहत। अपने लाज होत। देलियै, आब कनि जाइ छै पहिले, आब आराम कऽ लेबै, तब लाबे बेरमे जे है हम चलि जेबै। यो बहू के गुलाम। हे, बोले के तमीज नहीं रे। कथी? हैं? बोले के तमीज नहीं? तऽ कथी अखन तू शब्द की निकालिए रे? जेहन आदमी छ ओहन शब्द निकललियो। केहन आदमी छियै हम? कमाई में घून लागल है की? हाँ? पागल लागल है। अरे बहू के नौकरी लगा देन छो, अपने जाइ छ बैग टांग के। हाँ रे। तऽ सएह बुझी, पढ़ल लिखल कनिया करे से इएह फायदा मोगियावा हो बुझलही? गेला। कथी पढ़ लिख मोगियावा के- कथी के रे? एते पढ़ लिख के की केला? पढ़ि लिख के दिमाग भेलै, दिमाग लगेलियै तऽ भेलै। कहै छै इंटर पास है तऽ जाके अपने नौकरी कहते ना, तऽ बहू के नौकरी लगा देन छ। अच्छा एक बात बता, हम कमैयै चाहे हमर घरवाली कमाइ है, कोइ कमाइ है ना, पैसा कहीं से आबि रहल है ना, तऽ भऽ तऽ गेलै। माने काम चोर, माने बहुओ के कमाई खा ना? बहुओ के कमाई खेबै, आ हम जहिया कमेबै तऽ हमर कमाई बहुओ खेतै, बहु के तोरा कमाई हम से खेबै। कभी नौकरी नहीं लगतौ, तोरा नौकरी लगबे नहीं करतौ, क्योंकि बहु पर आस लगे छै ना कि बहु हमर कमाए हम खाए। तोरा बियाह नहि ने भेल हन? हमरा तू पढ़ल होइबे- लिखल कनिया खोजै लए चाहै छी? ओ हम खोजबे करै छै मैं तोरा किया खोजै जैसन छी? नहि नहि, पढ़ल लिखल किया खोजै छी बता? कि हमर धिया पुता होते तऽ ओकरा देखते कि हाँ तऽ धिया पुता के खाली देखतो। तोरा पढ़े जैसा नहीं कि नौकरी लगेबे। तऽ आब बीच जमाना एहन आबि गेलै हन कि अपने कमा कमा के कहिया तक, आब जब कनियो कमेतै, सब कोइ मिल के कमेतै तऽ पैसा ज्यादा होतै, बुझली? तू कहै छु कि नौकरी नहीं लागे हमरा ना? लगबे नहि करतौ। हमरा कला नहीं लगतै। तोरा जे हम अभी ठीका लेने छलियै, हमर भैया लेने है ठीका लैट्रिन साफ करके। हाँ। तऽ तोरा जब कहलको तऽ कला नहीं लगलो? और आँय? रे तोरा लग के हम लैट्रिन साफ करे वाला काम करबे रे? ओ, आँय? काम केहन केहन के- काम के हम ठुकरा देलियै हन। हम काम करबे तऽ कोनो हाइए फाई करबे जेहन हमर घरवाली करे। हाई फाई के चक्कर में ना जिंदगी भर बैठले रहबा हो। 500 के रोज मिले छला तब नहीं गेल हैं? कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत। हमर कनिया कमाए है ना करे, हमरा अभी पैसा तैसा के दिक्कत नहीं हो रहल बौआ, बुझली? आ हमहू कमेबे तऽ देखे लगानी लगेबे। ए, हमरा तऽ होए कि लाइट तहू रहे सब लगानी, एबी। बहु बुझली? के- तहू सब हैं, कालू बहु भैया के कनी चला गुलाम देना, कहीं चला के। देना काम। हम बुझली? कहियो हमरा मांगे एतो वाला। न बौ, हम मांगे एतो हो। ओहन न बौ, हमरा बुझली ने? जरूरत नहीं पड़ते। बौआ बियाह शादी कर, तहू घरवाली आर के नौकरी लगैया। तऽ ई हम तोरा सीख देबौ। जैसन मांग मेहरा नहीं रहबे, बहु के गुलाम मग देख मेहरा लेके वाला बात नहीं, अखन घर पर छियै तऽ साथ जाइ छियै। जा, जा, जा। पागल बा। एहन गाँव घरमे लीला नहि देखलहुँ। कतऽ जाइ छथिन? जाइ छै कनि ट्रैक्टर छलै मूँग बाउ करैके, ट्रैक्टर वाला कहै लए आइ 2 दिनसँ दौड़बे है। तऽ खाली ट्रैक्टरे वाला के देखथिन, अपने काम करथिन आ गाँव घरमे जे ई अन्याय वाला काम सब भऽ रहल छै से सब नहि देखथिन, से पहिले कहत की ने। गाँव घरमे भऽ रहल है? चौक चौराहा पर जाइ छथिन, 10टा लोक लगमे ई सब बैठै छथिन तऽ ओहि चीजके तऽ निगरानी करथिन कि ने, से कहत। ई ललिया नहि छनि? हाँ। एकर जे पुतोहु छै शनिचरी कलुआके घरवाली, से कलुआ अपने बैग टाँगि लै छै। अच्छा, ओ तऽ बुझलखिन? नौकरी करे ओकर घरवाली। हँ, आ नौकरी करै छै से पहिले कहौथ। ई ठीक काम भेलै? लेकिन ई तऽ ठीक मौगी नहि भेलै। मतलब- अपना आरके गाँव में तऽ उस तरह के रूल नहीं है। छै रूल। रूल नहीं है। आँय? अब देखे देखांस पर ओकर ओकर सबके तऽ हम करब तऽ हम करब तऽ की करते, घर वाला सबके गुलाम बना लेते। तऽ गुलाम बनले छै। आ उ तऽ आँय? अरे उ तऽ ओनाहितो मोगियाहा है उ। मोगियाहा है, सुनत ने। आ ई जे करै छै तऽ हमरो घरमे आगि लागल छै। हमर दियादनीके जे बियाह भेलै ने नवकीके, हाँ। ओ की कहि रहल छै जे हमहूँ की कहै छै करब। आ ओ जे गेलै गाममे तऽ किछु नहि, आ हम जायब तऽ बड्ड खराब अठमज्जर घरमे गिरेने छै, माने खाना नहि लोकके पचऽ दै छै। समझेबै कनिया के, उ जे अगर नंगटे नाचते तऽ अहूँ नाचब? से आँय? बुझै वाली रहतै समझेबै तहन ने। ने। उ तऽ नहि बुझे है, मूर्ख है आ ई उ कलुआ पढ़ल मोगियाहा। लिखल छै। आ बताओ, आ ओते लेके जे अहाँके झंझट करते घर में तऽ अच्छा लगतै? देखे आब उ देखो। केलकै हन झंझट, काल्हि भने हिनको पुतोह कहतन, तेसरो कहतै, चारिमो कहतै, गाममे बीमारी फैलै नहि भेलै कि भेलै नहि ने चीज तऽ से आब पहिले अपना कहत आरके ने। रूले नहि है आ रूल के आँय? बिगाड़े है। छै ई रूल। तऽ ठीक बात नहि भेलै। हमसब गेलियै नौकरी करला, हमसब नहि अथी मनुख छलियै? हमसब जानवर छलियै की? तैं जे अखनो तक ई जे कहै छथिन से करै छियै। कलुए है पति लोकके बुढ़बा। परमेश्वर होइ छै। कलुआ है बुढ़बक, अपने दै छै हट्ठा कट्ठा है आ कमाइ में कोढ़िया है आ मुगी कमाइ खाइ लए चाहे। हमरा कहै भौजी हमरा कनिया के नौकरी भेलै हन। हम कहलियै यौ लाज नहि होइया एको रत्ती, शरम नहि होइया अहाँके जे एहन काम करै छी? ताहि खातिर हमरा संगे लड़ाइ केलकै। खाना बना के खिए पड़तै, दुआ सेवा करे पड़तै ओकरा, ओनाहिते बुझाइ ओ तऽ पैज लेतै ओकरा कलुआ के, बुझि गेलियै? मुट्ठी में लऽ लेतै, कहतै कपड़ा खींच, रोटी बना। कपड़ा खिचबे करै छै। आँय? की हम कहलियै हन लाजे तऽ नहि होय पैर ओकरा। जहाँ तू बैस कऽ तऽ सेहो जाइत दै छियै भौजी हम। बे देखो, लाजे कते नहि- खुशी से ओकरा आबि- लाज छै लाज से भेलै ओकरा कहत कोनो ने। कतर में हैं जोड़ आ लाज गुलाब होइतै तऽ ओहन ओ कामे करतै से कहत ने। ओ तऽ घरवाली एहन बात कहतै तऽ कहतै गै तू घरमे बैस आ हम की कहै छै कमाइ लए जायब। आ से- मायके कहलियै हन तऽ माय बेचारी की करतै, ओहो बेचारी परेशानी छै एकरा लए। से तऽ कलुआ नहि कहतै घरवाली के जे अहाँ रहू हम काम करै छी। अपने माय कहै छै ओकरा जे ओ देहारी- कोढ़िया छै। देहारियो मिले तऽ नहि जाय करै लए, बुझलियै? जाय कहै लए तऽ नहि नहि हम नहि करब, हमरा घरवाली कमाइ है ने, ठीक है। देखियौ तऽ चूड़ी पेन्ह लेतै। हम कहलियै हन चूड़ी पेन्ह लिअ अपने आ घरमे साड़ी साया ब्लाउज पेन्ह कऽ घरमे बैसू आ कनिया कते नीक आ जेबे हो तऽ करैया मौका कमाइ लए। मौका मिलतै तऽ जेबै हम कहै लए, देखै हँ, छियै। मौका नहि जा कऽ कहथुन एहि चीजके। सब हमरा पट्टी पर बा नहीं एगो छौरा सब जे दिमाग के हमरा चकरे। की भेलो? होत कथी के, एलियै हन वहाँ काम करे हम तब चलि एलियन घर, आबै जे छलौ रास्ता में ओतै बैसल रहते ही तू, इंतजार करते ही जे ऑफिस से देखो। कखनी निकले छै आ तऽ लऽ के अथी कोरा तऽ पर ओते उठा। देर बैठल बैठल वहाँ बोर फील नहीं होते। रे, आब एलियन घर पर एते खेबै भर पीबै। गांव के लोग थूक धरै छौ तैयो तोरा गरा ना लाज नहीं होइ छौ। ये तऽ थूक धरे तऽ की करू, थूक में डूब जाओ? आँय जो ओनाहिते बजे वाला के बजे दै छै, नहि कहे हाथी चले बाजार आ कुत्ता रे भूके तऽ लोग हजार। गलत नहीं रहै छै तऽ लोग बजै छै तऽ ओकरा गराम नहीं होइ छै, लेकिन तू केहन निर्लज छै। तऽ तोहर मतलब मौगी जे- कमाइ नहि, हम छौ। गलत करै छी गे? गलत करै छी हम? तऽ तू बैसल छै आ मौगी के कमाइ लए पठबै छै तऽ गाँव के समाज के एगो गलते संदेश ने दऽ रहल छै। देखी, तू आ सब फेर- आइ चुंगली कहै छलैया जे हमरा हमर छोटकी दियादिन ओकरा कते दिन बियाह के भेलै। हाँ। से कहै छै कि जब उ जाइ छथिन कमाइ लए तऽ हम किया नहि जेबै कमाइ लए? तऽ ई तऽ ई अच्छा समाज अच्छा बात, अच्छा बात है। अच्छा बात। फेर देखी। अच्छा बात। आइ गे कमियत। हाँ? तू आर किया नहीं बुझै छी कि पुराना ख्यालात में केना डूबल छी? आइ काल्हि के जमाना में चल न, औरत कमाबे है तऽ और अच्छा बात ना, आ मर्दो कमेते हम भाभी। जहिया आते। मर्द कमाइ। भाभी, लेकिन काका की हाल चाल? ठीक है, कथी के झलझुल हो हाँ बौआ, कहू ने, बैसू ने। नहीं अच्छा, काका, अभी ठीक है। एलियै ना, आब खाना उना खेबै नहीं? खाना बनबै लए खाइ लए। रे जो ना कुर्सी आन के दही ना काका के। अच्छा भऽ गेलै। अथी एगो कहैके बात छलै अहाँके पुतोह वाला बात, सौंसे गाँव गुलगुल भऽ गेलै। ई बताउ ई एतेक हट्ठा कट्ठा उल्लू के बाप रे, पट्ठा, जरले पर नून ई बताउ, आ तकर बाद जे है से ई कमाइ खटाइ नहि है आ मौगी के भेजे है तू काम कऽ के ला तो हमर घर चलत। हम समझैया कि तू अइलियै तऽ समझबी। खाली हाथ अइलियै, झरकल खा पर ने अइती, एकरा चानी पर फोड़ देने। वहाँ शरमे नहि हो, कोनो हो, बर्तन में। अक्कर हो, हो, बात कथी में हो? नहि रह। किया हमर मरतै बात बात में? सुनऽ। हाँ। एक बात बता। रे हम तऽ तोरा जन्मा के हम बुड़बक भऽ गेलियै, बेवकूफ छियै हम, बता छियै, बौआइ छियै हो। पागल ढंग तऽ हमरा से सब की गप एके करतै लोक? कैटेगरी छै, हमर बात कोई बुझे ला देखी, चाहबे नहि करे। अपना गाँव में रूल नहीं है ई जे मौगी जे है से कमेतै आ मर्दवा बैठ के खेतै। बनाब रूल, बनाब ई जे रूल- कमाए है कमाए दहक। आ सब मर्दवा का घर में खाना बनाओ, कपड़ा खींचो आ इहे मौगी गाँव सब के कमेतै। मानजन ई रूल भेलै। नहीं है। तब? हम एहिमे तू तऽ सपोर्ट वएह रूल करब। कहै छी, तू तऽ वएह कहै ए, छी। तऽ हमरा मन होय तऽ हम बना दै छी, कऽ के खिया दै छी, कपड़ा ताहिमे कोन खींच दै बड़का छी, बात? बना दै छी, सौंसे नहि गाँव में अफवाह बहत रे। सब जे है से मौगी नौकरी करतै आ सब मर्दवा घर में तऽ खाना करू, बनेतै, कपड़ा नौकरी खींचतै। करे ला आजादी बस भऽ करू। गेलै। कोई नौकरी कऽ सके, बुझलक? आ हम जे नौकरी घरवाली के कराबै छियै तऽ कोनो हम तो अथी गलत काम नहि करबा रहल छियै, बुझल ने? ई से एक संदेश दऽ रहल छै, सीख दऽ रहल छै। हाँ, जे मनसा बैसे मौगी कमाए। देख, ई ई संदेश तऽ दऽ रहल बाते छै। के अलग कऽ दै है। ओ सही बजै है। हो मनसो कमाए, हमहूँ कमेबै काका, बुझलक? बूढ़ भऽ जेतौ कमेबही। हे अभिये बूढ़ भऽ जेबै। तब की? कोइ फुट्टा रे कमाइ ले दे, कजी कमाइ छी, खटले दे खटै छी, किया नहीं बुझै छै? अच्छा और एक बात, हाँ, कमेबै हम। बरद सुनी, बरद के कहियो देखलही पसीना चुएत? ओहिना मरद के पसीना नहीं चुआ के चाही मेहनत करऽ के बेर, बुझले? हाँ, बिना पसीने के टुनकी आबि वाला। जाय। बुझली? लाज धो के कोन गतर में राखने? कमेबो हमहूँ, हमर घरवाली कमाए, ई अच्छा बात है, बुझल काका? हाँ। हम तऽ कहै छियै तोरो पुतहु होता। सुन न, ओना नहि मानबही ने तू, ओना तू नहि माने वाला छी। समझना ये बेकार है। और हम किया मानबो? हाँ? किया मानबो? नहि गलत मानबही। करबो। आबै छियौ 10 गोरा 5 गोरा के लऽ के समाज के, तब मानबही ने? ए पागल वाला वएह बात बचल है। छी आब, आब वएह आ बचल। उएह बात नहीं मानबो। हाँ, वएह बात। पंचायती बैठाबा, ओहि में हम खुल के कहबै, हाँ, सबके किया नहीं कहबै? कहबै। किया के लाज ठीक तो है। धो के पीने ने छै, तब हाँ। तऽ बजबे करबै तो हाँ, ने। तोरा आरके तऽ लगतो कि देह बचल रहै छै, भड्ढी सुन न, छै आ पाछा पाछा हम जाइ मुँह के छियौ लागल रहै छै। 10 गोरा के लऽ के आबै छियौ। आ घरवाली कखन एतौ, कए बजे? 4 बजे। 4 बजे आबहो ने? हाँ। तऽ 5 बजे के समय रखै छियौ, आबै छियौ हम 5-10 गोरा से आ निर्णय फैसला कहिए दै छियौ तोरा दुनू। हाँ, कऽ दियौ बौआ। क्लियर क्लियर कट कहिए देबै तोरा हाँ, दुनू। कऽ जा दियौ। जा जा जा। कहीं ओ हम ला देना। ओते बजे के क्षमता तो पढ़लो लिखले छै, बुझलक ने? आ तू जे ओहि टोन में टोन मारै छली, तोरा नीक लगै किया ओकरा अयला के बाद टोन मारलियौ कि हम 100 दिन से थूक धरै छी? थूक धरै सब दिन से थूक धरै कहिया छी। सिखबै?